ई एकटा काम धंधा नहीं कर दिया पट्ठा बजार खसा देबी बजार खसबा के आइ कते दिन सकै छी आईफोन आनि दिए आईफोन भरि टोला के मौगी सब विदेश के घरवाली से विदेशिया के घरवाली से आईफोन चलबे आ हमर मुड़ी मचरा कहै छै विदेशो जाय तनी विदेश गेल हैं आइ विदेश से की कम पैसा कमाई ही जे अइ हमरा आईफोन नहीं कीन देते हमरा ई आइ नहीं कीन दो ना ई एकटा काम नहीं कराय बुढ़िया बसे तऽ बुढ़ियो के नहीं छोड़बी आइ हम। ऐ कथी लए गाल मुँह फुला कऽ बैठल छी हँ सब काम धंधा छोड़ि देली आ अहाँके बोरा लए लेली ओसरा पर अब मर्रन जकाँ बैठ रहलियै गाल मुँह फुलेने रहै छी। कथी छै हमरा अङ्गनामे ई हरदम कोनो साल जे तू गाल मुँह फुलेने सबटा काम टल छोड़ि कऽ हँ? हम कहि दै छियै अखन था हमरा तरबक लहर ने मगज में घुसि गेलै हमरा से ई बात नहि करो आ साइड ला के बैठो। साइड ला के बैठबा? हाँ। तू के हमर छी मालिक छी अंगना के तू हमर? नहीं ई हमर मालिक है हम तू हमर सास छी। हाँ। हैं? हमरा हम एकर तू नौकर सिखबै लए छी। बैठली ना? नौकर छी सब काम कऽ दो अंगना कर दो कऽ दो सुबह से लेके शाम तक। नहीं, हमे छौ तोहर चौखट के नौकर नौकर गई। छी जे लऽ के आयल है। हमे छौ तोहर नौकर। यही बुढ़िया के वजह से नहीं वो हमरा आईफोन आनि देलकै नहीं तकर बेटा हमरा कहिया रहती आनि देने। ककरा कहै छै एयरफोन गे? एयरफोन नहीं मूर्ख भी बुढ़िया iPhone. IPhone? Apple mobile. Apple mobile? Apple, Apple मतलब सेव। आबो गो बाबू गो केना कऽ हम सेव सकबै? कंपनी के मोबाइल। ककरा कहै छै गे सेव मोबाइल ककरा कहै छै? ये एप्पल मोबाइल मूर्ख के महारानी एप्पल 13 मैक्स प्रो 14 मैक्स प्रो। देखना रहो सतपुरखा तोहर बाप। नहीं हिनकर बाबू जे देखने रहै। हैं? देखना रहो। से हिनकर बाबू जे कहलकै देखने केना रहै। ना बेटी के नाक में हाँ। नथिया कहलकै केना ना छुच्छे मलार पद ना। हैं? तऽ हमर बाबूजी से हमर नथुनी देलकै। नाक में आ नथिया। हिनकर बाबूजी तऽ लोहा के ढेकी रहे गोर में बांध के काना पठेने टोला के बुढ़िया सब को हे बाजल बात ना अंगना में बाजऽ दैया। बाजल बात नहीं बाजऽ दैया। एकटा गप हमरा तर ऊपर ई नहि हुआ हाँ, दैया। तर ऊपर नहीं होई दी। एक टमेटा देबो ना मारू ना। कनी। ओए, मोबाइल कथी वाली। के चमेटा देखब तोर? ना। तोर चमेटा कल खूब बिकाइ छौ, कथी के हाँ, चमेटा चमेटा दै मारी छी? कनी, मारू ना कनी। मोबाइल लेतै, कोन ना भेलै मोबाइल की कहै से, की भेलै ये? नहीं कुछ भेलै। अहाँके मतार में देखै छी चमेटा उसारे, लात उसारे, ई घर में हम रहबे अरे नहि करै। भेलै की से कौन झगड़ा के जे? कोन ना मोबाइल के हाँ, झगड़ा की के झगड़ा के बुझै जे? छै, हमर के जमाना आ एक मे दू रहै। महीना से कहै छी आईफोन मोबाइल ये एप्पल हाँ? मोबाइल लाबि दू। आनि दै छी हमरा एप्पल अरे वाला गाड़ी मोबाइल। फुलिया के बैठल रहै छै कोनो साबुन। अरे बाजार नहि भेलै या जाल छुट्टी नहि भेलै, गहूम तूम काटि लिए। अहाँके जे आईफोन, हम अहाँके आइए फोन टा नहि, आईफोन के फोन, सी फोन, की फोन, मी फोन, जे जे फोन कहबै से से आनि देब। आनि दू ने तऽ जाउ ने। मैं के तही खातिर झगड़ा करै छी। तऽ? हमर कनिया आईफोन बोकतै तऽ हमरो गौरव हेतै ने। तोरो गौरव हेतै ने, उजाड़ि देबै अहाँ घर के। टेंशन नहि लिअ। दही ने आनि कऽ। हम जे छै ने, दही आनि कऽ। अहाँके आईफोन बहुत जल्दी आनि देब, अहाँ टेंशन नहि लिअ। हम जाइ छियै। हाँ। मखनमा कका लग पैसा जे हम लए कऽ आबै छियै। हाँ। तकर बाद बाजार जेबै आ हम अपना कनिया ला आईफोन आईफोन आनबै। आईफोन आनबै। हमरो ने हो फाइन मोबाइल आनि दे। हाँ, हो नहि तऽ अंगना मे फाइन दुर्काल उठतै। घर के नाश। एकटा पैसा नहि जोगे लए जानै छै, एकटा पैसा रहतै एखने कोनटा एक कट्ठा लैतू। हे ई लेबै, हे ओ मोबाइल लेबै, ई मोबाइल हम बुझबो नहि करै छी बजर खसौ ग। कोन कोन मोबाइल कहै छै, की कहै छै। जिंदगी में तऽ कोई देखनो ही नहीं है। तऽ माय देखना फोन के रहै मतलब तऽ की केना बुझतै? देलकौ बाप एकटा कीन कऽ भए? हिनकर बाप डर कहाँ लागि देलकै? गेलै, डर ओ लागि। फोन भी कहाँ? कलरबा घर के केना देलकौ बाप? आ ई नी कलरबा घर के ले। कलर भी। कलर घर के आयल सेटा सब चीज दे आत्मा जर ले एकर। सब चीज चाहे छै एकरे घर में मन भरि छै। आ ओ छड़ा कीन के लाबतै तऽ अंगना में दुर्काल उठि जेतै। आ हेतै तऽ हेतै। कथी ले रे, कथी के लगे? एगे कनिया छियै, ओकरा हरेक तरीका से खुशी राखऽ पड़ै छै तब ने काम करतौ। तऽ कनिया जे जे कहतै तू से से किनबी, घर उजाड़ि देबै रे। ना तू टेंशन नहि ले, जे कोइ नहि करै छै कमाल से आइ करतै रामलाल। उ कहै छै ने आईफोन, ओकरा हम आईफोन आईफोन ककरा कहै छै? आईफोन मतलब एप्पल। एप्पल मोबाइल कहै छै ओकरा। हम एप्पल मोबाइल नहि आबै छै ने, बेसी पैसा खर्चा, टेंशन मुक्त। काल्हिसँ काम हर्रा हर रहतै, टेंशन नहि लिअ। ओते पैसा के कोनोटा दऽ दूर लेतियै तऽ हेतियै ने। तू देखैत नहि रही हमर चमत्कारी, हम चललियो बाजार किनै लए। बेसी पैसा नहि लगतै माय गे। बाबू के एके पैसा मे हेतै ओ मोबाइल? हमर तू कमाल देख लही ने, कमाल। हँ, कमाल देख लही। एकटा पैसा तोहर घर वाली जोगे लए नहि जानै छौ घर। तू एना कर मे कनिया के जे छै से तू जाके कही छोड़ा के जे हम पठेलिए आईफोन आनै लए, दनाक सिना सब काम करतो, आनो तऽ हम साँझ खिना आईफोन लए कऽ आबै छी, तू टेंशन नहि। कतऽसँ ओते टका लाबी रे? किछु ने फुरैया हमरा घरमे। जाइ छै कहबै, काम छै पड़ल जे हर जहिना बहतै हरके तहिना जोड़ी करबै की। ए जनकपुर वाली, गेलै रामलाल मोबाइल किनै लए गेलै, आबो काम कर चल गेल। पठेलियै मोबाइल किनै लए, आबो कर सबटा काम चहल। आबैत हेतै ओ मोबाइल लए कऽ। जाहि लए झखै छल तही लए पठेलियै। आब तऽ खुश भेल ने, गेलै लाबै लए। तब ने हमर घर वाला होते मोबाइल लऽ कऽ अबिते एप्पल। हेलो, हम आईफोन के बीडी दीदी भारती से बोल रहा हूँ। हेलो, I am iPhone वाला, आईफोन। हाँ, आप लोग ये समाचार विदित भारती से सुन रहे हैं। आजकल आईफोन का बहुत चमत्कारी हो रहा है। आईफोन, आईफोन, एप्पल फोन। ये आईफोन लऽ के चलि एलियै? हाँ। गे दिया, हमर घर वाला कते निमन। हाँ, का जे छै से हम लिअ। कोन छै आईफोन? आईफोन, एप्पल फोन। एहिमे निमन निमन बात बजू, नहि तऽ टीप लै छै। एहन 10टा दोकानमे सर्च करलियै, 10टा दोकानमे सर्च करलासँ नहि भेटलै तऽ गूगल काका के कहलियै, हेलो, आईफोन पठाओ। ई कोन फोन छै? आईफोन। आईफोन? हाँ। केना भेलै आईफोन? आईफोन, एप्पल आ फोन, एप्पल फोन। एप्पल फोन? हाँ, आईफोन। एप्पल फोन। फोन, अहाँ फोन करियौ ने, ओहिना बगैर बजलो अथी चलि जाइ छै फोन। एहन मोबाइल तऽ हम कोई नहि देखने छलियै। ई नहि देखबै? गूगल महाराज का सर्च कए कऽ हम मंगेलियै आईफोन, एप्पल फोन। ई कंपनी के है? हाँ, सेंट मारै छै। ओ गे माय गे, ई कोन है? ई लीड आ ई सेव आ ई मोबाइल हमरा केस में गेला बरे। बच्चर खस, बच्चर खस तोरा माय गे। आईफोन के छोड़े भदोरी का आईफोन है? ऐ आईफोन बजा खसवा। आईफोन के छोड़ा। आईफोन है उ। सब आईफोन है। टावर छलै। आईफोन है उ। आ टावर संगे आबै छै। ते उल्लू उल्लू नहीं बनावे सके छी हे बजा। तोरी का टावर, टावर। आईफोन से आईफोन चली, आईफोन, आईफोन चली। हे तोरी का। आईफोन चली, आईफोन, आईफोन। चुटकी उखाड़ लिया। अरे चुटकी उखाड़ लिया। वो बजा खसो ना। देखी त आईफोन हमरा उल्लू बनेल गया। बाजार खसो, एकटा काम नहीं करबू। हम जाइ छी हम सुतेला। बाजार खसो तोरा अंगना घर में। नमस्कार, सादर प्रणाम। हम और पूजा जनकपुर वाली के जोड़ी अपने सब सदा सलामत रखना चाहिए, अपने सब ढेर सारे प्यार देना चाहिए। तो अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम हम दोनों आदमी के। और अपने सब रामलाल सो मैथिली चांद रामलाल जी और रामलाल ऑफिशियल का ई पर्सनल चैनल छियै। अपने सब अहिना आशीर्वाद दैत रहू, लाइक सब्सक्राइब करैत रहू आ अपने सब फुली इंटरटेनमेंट लैत रहू। नहीं? हाँ, ये।